अपने सब देख रहल छी मिथिला दस्तक। बिहार पंचायती चुनाव 2021 के आगाज भऽ चुकल अछि। द्वितीय चरण के चुनाव बड़ा नजदीक अछि। चुनावक लऽ कऽ हम धमगज्जर पंचायती कार्यक्रम के तहत मधुबनी जिलाक रहिका प्रखंड अंतर्गत मलंगिया पंचायत पहुंचल छी आ मलंगिया पंचायत के हम 19 नंबर वार्ड में आयल छी। जानऽ चाहै छी जे पिछला 5 साल में मुखिया जी द्वारा कतेक काम कयल गेल है, संगे इहो जानऽ चाहब जे एतुका जनता जनार्दन के कतेक लाभ मिलल है पिछला 5 साल में। ई तमाम बात के खंगालल हम धमगज्जर पंचायती के तहत पंचायती करऽ लेल मलंगिया पंचायत पहुंचल छी। आउ बारी बारी से हम पूछे छियनि जनता मालिक से। की नाम है काकी? राम दुलारी देवी। पिछला 5 साल में मुखिया जी अपने पंचायत में कते काम केला हन? ई काम के हम यार तऽ जानकारी नहीं छी, ओ तऽ वार्ड नंबर जानते हैं किनका देलखिन नहीं देलखिन। देलहो आदमी कहै छै नहीं, आब ओ सब कहता ने जे हमरा देलनि नहीं देलनि, हमरा ओ जानकारी नहीं। अपन में जे छथिन तऽ जनता के तऽ अपन अपन मतदान छै। की नाम है चाची? जी बताओ, पिछला 5 साल में मुखिया जी अहाँ सबक लेल कतेक योजना लऽ कऽ एला हन, की की फायदा देलनि है? हमरा एकटा फायदा नहीं मिलल है। हम 1 साल स्कूल में रहली हन बच्चा के लऽ कऽ। कोन स्कूल में? ये वाला स्कूल में छै। की नाम छै स्कूल के? कोन गाँव सरकारी में? वाला में। अच्छा। अपने गाँव में। की गाँव के नाम की है? रमौली मलंगिया टोल। रमौली मलंगिया टोल में सरकारी विद्यालय में 1 साल रहलो हन। हाँ। की की दिक्कत भेल है? आ दिक्कत भेल जे घर गिर गया, कहलिए जे मुखिया के वार्ड के कहलिए, सब एले फोटो घीच कऽ लऽ गेलै। 4 दिन ब्लॉक दौड़बौला, नहीं देलक कुछ, नहीं देलक। तऽ हारि कऽ फेर समाज ने अपन कर्जे पैसे लऽ कऽ तऽ घर बनौलक। तैं हमरा एकटा कुछ नहीं मिलल। एते उम्र बीत गेल, एकटा कुछ नहीं देलक कोनो मुखिया ने वार्ड हमरा मिलल। पेंशन नहीं मिलैया? नहि मिलै छै। आ जहिया से जे ई अथी जे मुखिया भेल गा तऽ ओ पाइ कटि गेल, तऽ 8-9 साल से फेनो नहि मिले हमरा। हमरा कुछ पेंशनो नहीं नहि मिले अहाँके? नहि, कुछ नहि। हम समाज छी, नाइन टटर बच्चा, समाज से पूछि लियौ कते हम दुख तकलीफ मे छी। आ घूस मांगे तऽ हम घूस कतऽ से दियै? हमरा है कोई? के मांगे छथि घूस? के मांगे? जे कहे इंदिरा आवास देबो तऽ से घूस मांगे है, जे कहे कोनो चीज देबो से घूस मांगे है। तऽ हमरा आरके है उपाय ओते से हमर देबै? हमरा तऽ राशन गरीब पानी आदमी मिले है ने? आ राशन मिले है। ललका पीरा कार्ड मंगली तऽ पाइ मंगलक, तऽ नहि देलियै तऽ हमरा आरके ललका कार्ड देलियै, बुझलियै? जे देलकै तकरा पीरा कार्ड मिलल। तेना तेना ही तऽ हमरा आर चाहै छी जे खेपी लबका मुखिया लबका वार्ड के चुनाव केलियै यऽ। से तऽ चुनाव छै तऽ चुनाव तऽ करैए पड़ल, करबे करबै। मुदा 5 साल जे मुखिया जी कुछ बनला नहि तऽ अहाँ केलक, सब पाँच साल। कोनो काम किएक नहि केलक? 10 साल रहलै मुखिया पूर्ण, एकटा कुछ नहि हमरा आरके मिलल है, एकटा खर तक नहि देने है हमरा आरके। कनि बाजि लियौ मुखिया, कहो जे हँ अहाँके देने छी। केकरो हरिजन ने केकरो नहि मिलल है। हरिजन ने जे ककरो नहि मिलल तऽ समाजो बुझै जे हरिजन ने केकरो नहि देने है। धिया पुता के जे छै से आंगनबाड़ी में जे छै पढ़ाई लिखाई के व्यवस्था अछि कि नहि? हाँ हाँ, ये सबके तऽ है, बच्चा सब अपन पढ़े लिखे है आंगनबाड़ी में है। एहि सबके लिए जे है से इएह है कि जेना वार्ड मुखिया चुनाव भेलैए 5 साल के लिए, जे गरीबे के लिए नहि बनै है। एखन गरीबके कुछ कहीं नहि है, कुछ नहि दै है हमरा आरके। चलू आउ, हम आओर एहिठाम जनता मालिक सब छथिन, हिनका सबसँ पूछै छियनि जे अपने सबके लेल मुखिया जी की की काम केला हन। की नाम है? हमर नाम है जोगिंदर पासवान। जी बताउ, की सब काम केला हन पिछला साल, पिछला 5 साल या 10 साल में मुखिया जी? 20 साल मुखिया में हमरा जीतल हन, हमरा किछो नहि बिजली देलक हन, नहि हमरा इंदिरा आवास देलक हन, नहि कल देलक, किछो नहि देलक हन। लेकिन हम चाहै छी मुखिया के हम एहि बार बदलै लए चाहै छी। पिछला 5 साल में अहाँके कोनो 20 साल में हमरा लाभ नहि किछो मिलल है? किछो नहि देलक हन। हम तऽ मुदा हम तऽ मात्र 5 साल के आकलन करऽ लए एलहुँ हेँ जे 5 साल में अहाँ सबके कते फायदा देलक? किछो नहि फायदा हमरा देलक हन, नहि किछु नहि, नहि तेल साबुन किछो नहि, नहि बिजली। की देखियौ, अभी हम दिया बारि के रह रहल छी, 20 साल से दिया बारि के रह रहल छी, बिजलियो नहि एलै? किछो नहि रहल। देखियौ ने, दहिना से बायाँ कॉल कऽ देलखिन हन मुखिया, लेकिन हमरा किछो नहि देलक हन। लेकिन यदि हम क्रोध छी मुखिया से तऽ कहैके नहि, जनता से पुछि अपने चलू हमरा घर केहन मुखिया तऽ देखियौ, किछो नहि। हम चाहै छी कि समाजके झंडा, हम हमर समाज झंडा गिरा दिया, लेकिन हम समाजके झंडा नहि गिरेबै, लेकिन जब तक हमर साथ चलत तब तक इनकलाब जिंदाबाद। ई अछि परिस्थिति मलंगिया पंचायतक जे बहुते गोटे लग एखन धरि योजनाक लाभ नहि मिलल है, चाहे बिजली के हुए या हिनका पेंशन मिलक चाही। सब 2 मिनट के अहाँ जागरण डायरीमे जाकऽ देख सकै छियै। हम देखबै, जरूर देखबै। महेंद्र हमरा रोटी सबके, हमरा सबक देख लियौ। की नाम भेल? रामनाथ यादव। हमरा 6000 हमरा रुपया से सबके देखियौ, लऽ इंदिरा आवास भेलै तऽ आयल हमरा सबके इंदिरा आवास। ओहिमे जे है हमरा सबके घूस मङ्गलक, घूस मङ्गलक जे है जे 20,000 रुपया दियौ। नहि देलियै तऽ एगो पेमेंट मिलल है, बाकी नहि मिलल, दिएबे नहि करै है। आ कोरोनाके कालमे जे है जे ई गुणाजी छलखिन तऽ ओ जे है जे कोरोना कालमे 5 रुपयाके साबुन आ 2 रुपयावला मास्क, ओहो परिवारमे एकके आदमी। हमरा किछो नहि देलक, 6000 रुपया। वएह दुआरे हमसब परिवर्तन चाहि रहल छी। मुखिया जी गुणानंद आ घर की चीज देख लियौ। आ कल कहलक चारू के लगा काटि लऽ जगह बना लऽ। आ रिक्शा भाड़ा बोलबै वला रिक्शो भाड़ा नहि देलक। कहलक कि पंकज जी कथी लाउ ने ई पेंट, जे पेंटमे रुपैआ से पेंटमे अनबे नहि केलकै, जे पेंट भेलै से रुपैआ नहि। हम 300, 370, 250, 270 रुपया हम रिक्शावलाके देलहुँ। लेकिन हम कहलियै गुणानंद जी, एहि बातके ख्याल करू, लेकिन हम समय आयत अहाँके ठोकरायब। तऽ 12 दिन भऽ गेल। हम कहलियै कि हमरा हमरा दूरा पर कोन आधारसँ अहाँ वोट मांगे लए अयली? लेकिन हम अहाँके नहि हमरा चिन्हली, अहूँके नहि चिन्है छी। हमरा दूरा पर वोट मांगे लए नहि आयब। हम मुखियाके बदलै लए चाहै छी। की नाम है काकी जी? बताओ, फायदा मिलल है पिछला 5 साल में? जा सकै छी हम? अपना नहि कोनो काम छै सर, हम जा सकै छी आब हम की? हमरा किछु नहि, मसोमात रुपया मिलै छल मुखिया के, आ जहिया सालो मुखिया बैठ गेल तऽ हमर पाइ कटि गेल। आ नहि अबै 9 साल से नहि मिलल हमरा। एते करोड़ से करोड़ बाजू तऽ पेंशन नहि मिलैए? अहाँके छिड़िए दे कि हमरा। अहाँ देख सकै छी, वृद्ध माता छथिन आ हिनका मसोमात वाला पेंशन मिलक चाही। हिनकर आशा जे छलनि हेँ, ओ हिनका आशा हिनकासँ साया छूटि गेलनि हेँ। मुदा सरकारके माध्यम से जे सरकारी व्यवस्था छै पेंशनके, ओ पेंशनो नहि मिलै छनि। ई बड़ा दुखक बात अछि जी। कहै छलहुँ हेँ। छओ अथी 1500 घर खर्च के लिए तऽ लऽ गेल। आ अथी वला खाना बिना पाइ भेटत, चलि आइ मूस के मूस के एकटा पाइ नहि भेटत। नहि मूस नहि मूसक नेंगरी। नहि देलक। तऽ ई तऽ कहावत सुनने छलहुँ। हमरा मुखिया वार्ड मतलब बदलऽ ला चाहै छी? बदलऽ लए चाहै छी। बदलाव के तऽ समये आबि गेल है। चुनाव अछि, 5-7 दिन के बाद चुनाव अछि। तऽ एहि बेटा जे छै से चुनाव के लेल मन बना लेने छी जे बदलि देबै, बदलि देबै। आउ, एकटा आओर एते काकी देखलियै तऽ छथिन। 5 साल हुनका आओर सँ देखबै पूछै यौ। छियनि, की नाम है काकी जी? बताउ, कतेक एते दिन फायदा देखलियै मिलल तऽ है 5 मुखिया साल जी आओर के मुखिया माध्यम के सँ? देखबै। पानि अबैया ओहिमे? पानि नहि अबैया? नल जल एकोटा नहि काम करैया। पानि एबे नहि करै छै, एकोटा नल जल नहि काम करै सब। नाम है जी? बताओ, एहि बेटा जे छै से चुनाव भऽ रहल अछि। हरेक 5 साल पर चुनाव होइए। मौका तऽ अहाँके 5 साल पर मिलैए जे अपना प्रतिनिधि चुनी। एहि बेटा की विचार है? विचार की हेतै? अगर हमरा तीनू भागमे कोई इंदिरा आवास मिलल नहीं, चाहे कोई योजना, चाहे कोई कॉल कटनी है, जो 5 साल में कोनो हमरा तीनू भाई से मिलल नहीं इंदिरा आवास में, चाहे कोई कॉल भी हो, चाहे पानी, कोई सिंचाई नहीं। कहि दियौ मुखिया जे देने छियै तऽ कान पकड़ि कऽ हमरा मारो बाढ़। आ मुखिया तीनू भाई में से कोई भाई देलक ना इंदिरा आवास, ना कोई कॉल। किछु नहि मिलल है? कोनो मौका नहि? कोनो मौका नहि। अगर कहि दियौ तऽ कहली तऽ कान पकड़ि कऽ हमरा मारो। अहाँके क्या मारत? अहाँ जनता मालिक छियै। तब कोई मौका नहीं देने है। कोरोना में साथ देलक। आ कोरोना में जे कहलकै 1000 रुपया, सेहो पूछ लियौ, अगर देने हुए तऽ ओहो के रिकॉर्ड नहीं है, कुछ भी नहीं। ई अछि मलंगिया पंचायतक स्थिति। आओर एकटा आओर बूढ़ी में हम जा सकै छी? नाम है की सब मिलल है? हे भगवान, हिनका कोनो माने अहाँ अहाँके पेंशन नहि मिलैए, किछु नहि? तऽ मुखिया जी के कहलियै ने जे मुखिया जी, हमर ई दशा देखी जे हमरा घरो रहै हुनका घर। तऽ बड़ा विदारक, हृदय विदारक घटना अछि। हिनकर शरीर देखियौ जे मसोमात, ऊपरसँ बीमारी हमरा लगैए हिनका ग्रसित करैत रहैत हेतनि। चूँकि जहने केओ नहि छनि आगे पीछे, तऽ भुखमरीके शिकार सेहो रहैत हेथिन। खाना पीना मिलैए? नहि मिलैए। रोटी वाला, पुतकी वाला दै है आ दाना पोता। आर बेटा पोता अछि कि नहि? कोई नहीं है, अहाँके माया कहीं पता व्यूअर्स, अपने सब देखियौ ने हिनकर हालत। की कहऽ चाहबनि? हमरा सब दिया हमरा कह दिया, देखियौ बीमारी से होइ छै हमरा। बीमारी कोन बीमारी है? कोनो दबाइयो खेनाइ पिनाइ प्रभाव होइए नहि? बड़ा हृदय विदारक घटना, हृदय विदारक घटना। एहि दुआरे हम कहि सकै छी, सरकार के माध्यम से अनेक प्रकार के योजना नागरिक के लेल उपलब्ध करायल जाइत अछि, मुदा जब अंतिम व्यक्ति तक अंतिम कोई नहीं, जब अंतिम व्यक्ति तक ई लाभ नहीं पहुंचे तो ई दुर्भाग्य अछि, ई कलंक अछि जे समाज में एहन व्यक्ति के सरकारी योजना के माध्यम से नहि पेंशन मिल रहल अछि अथवा नहि हिनका इंदिरा आवास नहि मिलल है आ नहि कोनो तरहक सुविधा देल गेल है। आ सुविधा से वंचित ई परिवार, ई व्यक्ति, ई महिला आइ दर दर भटकि रहल छथिन। एहि पंचायत के लेल और एहि विधानसभा के लेल, एहि प्रखंड के लेल दुर्भाग्य अछि। कहियौ तऽ। अनका घरमे रहै छी, ककरो कोनो घरमे करै छी तऽ समाज बात कहै है, अहीँके माया, अहीँके माया। कानि कानि कऽ ई आइ एहिठाम मलंगिया पंचायत के ई काकी सबसँ गुहार लगबै छथिन जे हिनका खाना पीना तक के दिक्कत भऽ रहल छनि, रहऽ के से तऽ दिक्कत छै ने। सरकार के माध्यम से जे सुविधा पेंशन के रूप में मिलक चाही ओ नहि मिलै छनि। साथ संगे बता दी जे बहुत तरहक बीमारी से ग्रसित सेहो छथिन, तऽ एहि समाज के बले मांगि चाँगि कऽ जे छै से खा पी लै छथिन, मुदा जे हिनका सरकार के माध्यम से जे मुआवजा मिलक चाही ओ अखन धरि नहि मिलै छनि। आओर किछु आओर गोटे छथिन, हिनका सबसँ पूछै छियनि जे पंचायत चुनाव आबि गेल अछि जी, कहू मुखिया जी, की सब केला हन 5 साल में या 10 साल या 15 साल में? 5 साल में मुखिया जी हमरा आरके अपना ग्रामीण में तऽ बहुते चीज देखै छियै, से घरो देलखिन हन, कलो देलखिन हन, नलो गड़ा देलखिन हन। पानि अबैया? हँ हँ, साँझ भिनसर अबै छै, कोई गलत बात नहि। अच्छा। ककरो कोइ नहि। हँ, हँ। साँझ भिनसर से टाइम से पानि दै छै। अच्छा। आ तकर बाद बिजलियो लगा देलखिन हन, जे ककरो जरे कोइ नहि जाय। आ ई बात हम देखलियै ने, 5 साल से एते विकास करै छथिन। आब गरीब दुखिया है, तकरो अपन देखभाल करै छथिन। आँय, जे नहि है तऽ कहबै नहि, जे नहि देलक हमरा तऽ कहबै। 10 साल से, 20 साल से जब कोइ मुखिया बनल तऽ हमरा नहि देलक, आ 5 साल से गुणानंद मुखिया बनल बा तऽ सब किछु देलक हन, कलो देलक हन, घरो देलक हन, टंकी लगा देलक हन, लाइन देलक हन, आओर बाल बच्चाके पढ़ाइ लिखाइके पाइ कौड़ी जे मिलै है दुनियामे से सब किछु जे मिलते है। आब की कहू। बढ़िया बात जे हिनका परिवार के लेल सब सब मुखिया जी के माध्यम से सारा व्यवस्था कयल गेलनि है। आब हिनका से सेहो पूछि लै छियनि। की नाम है जी? बताउ की की केना अछि अहाँके लेल पंचायत में? हमरो से घर देलक हँ, कल देने है, नल देने है, बिजली देने है, जे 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 झूठ किया बजै, हमरा सब चीज देने। तऽ हिनका सबके लेल व्यवस्था कयलनि है। बहुते रास गोटे कहि रहल छथिन जे हमरा व्यवस्था नहि कयलनि है, तऽ हुनको लेल जे छै से मुखिया जी आ जिनका लेल व्यवस्था कयलनि। की नाम है? की सब मुखिया जी अहाँ सबक लेल व्यवस्था कयलनि? हमरा सबके ने सड़क एते पानि भेल आ सर घरो दुआर नहि हमरा ओते, ई दू बेर वार्डो पार भेल, हमरा ओते कुछ नहि, घर दुआर नहि। राशन पानी मिलैए ने? राशन मिले। बिजली अछि ने? आ मुखिया जी के माध्यम से जे छै से काम धंधा या समय समय पर जे पाइ ताइ मिलै छै, ओ सब सरकारी मुआवजा मिलेला कि नहि? तोरा 400 के आ जे मरे मांगने तकरो दै है 400, आ हमरो आरके 400। तऽ मिलैए ने? हुनका मिलै छै तऽ तऽ अहाँके 500 मिलै, एक डेढ़ मिलै, पति मरि गेल यार, कहलक 20,000 रुपया मिलतौ, एक महीना लगल, पहिले 5 के 5,000 रुपया लेलक, आ से पाइ अभी तक नहीं मिलल। 15 15 16 साल हो गया, नहीं देलक। नहि देलक? एकोटा नहि। तऽ अपने सब देखै छलहुँ हेँ जे मलंगिया पंचायतक हम वार्ड नंबर 19 में पहुँचल छी। एतुका जे स्थिति अछि ओहि स्थितिके अपने तक पहुँचलहुँ हेँ जे मलंगिया पंचायत में पंचायत चुनाव के लऽ कऽ कोन तरहक धमगज्जर भऽ रहल अछि। लोग एक तरफ मुखिया जी के काम से संतुष्ट भऽ रहल छथि तऽ अधिकांश लोग असंतुष्ट छथि। चुनावी समर अछि, चुनावी ई दौर में पक्ष विपक्ष के बात तऽ होइते रहैत अछि। चुनावी जे समर में एखन अहाँके सुनेलहुँ हैं, एहि जनता मालिक के आवाज अपने तक जरूर पहुँचल है और अपने सब एहि बात से कते संतुष्ट छी जे मलंगिया पंचायत के जनता मालिक जे अपन बात रखले ने, वो बात अपने सबके कतेक सूट करैए जरूर कमेंट करके बताबी। संगे ही हमर चैनल मिथिला दस्तक के एखन धरि सब्सक्राइब नहीं केलहुँ हैं तो सब्सक्राइब कर लिअ और एहि वीडियो के अपने सब फेसबुक पेज पर देख रहल छी तो हमरा पेज के लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।